अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। भऽ गे। की कहै छी? तू जे हरदम हमरा कतहु कहैत रहै छी, बौआ रे खा ले तब जिह, खा ले तब जिह। हाँ। कतहु हम चलि जाइ छियै, जाबे हम नहि आबै छियौ ताबे तू नहि खाइ छी। कतहु चलि जाइ छियौ तऽ 5 बेर फोन करैत रहै छी, कतऽ छी बौ रामलाल रे, या ने रे। हमरा के कते प्यार करै छी हमरा के। तऽ बेटा बेटी प्यार नहि होइ छै माय बापके। कतहु चलि जाइ छै बेटा बेटी, भीतरी सुखैत रहै छै, कतऽ छै, कतऽ भूखल छै, कतऽ बौआइ छै, की करै छै। माय गे, तऽ एकर मतलब हमरा मुल्का प्यार करै छी तू? तऽ करै छियौ ने। इन केस हम मरि जाइयो तब? हमहूँ मरि जेबै। तू मरि जेबी? हँ, तुरन्ते मरि जेबै हम सुनैते मात्र। मरलहा संगे मरल होइ छै माय गे? मरतै तब ने हेतै मरल। कते मरि जाइ छै, हाय भए जाइ छै, खसि पड़ै छै, प्राण छुटि जाइ छै। एहन बुद्धि नहि सीखिह। कहै छै बेटे बेटी मरि गेलै तऽ दुनियामे हम जी कऽ की करबै? पोसना रहै छै, दर्द भेल रहै छै, गुम केने रहै छै, ओकरा याद पड़ैत रहै छै। कतौ केहनो माय बाप रहै छै ने चंडा, तऽ धिया पुता कतौ जाइ छै तऽ ओकरा कलेजा फर काँपैत रहै छै। ककरो धिया पुता अगर सुनला ने, जी हंस उड़ि जाइ छै, हमरा केना भए गेलै। तखनी से सोचै छै, हमरा केना भए गेलै। माय गे, तऽ हमरो बेटा हेतै तऽ हमरो आत्मा एना हेतै? हँ, हेतौ तब बुझिहे। एक चोटो लगतौ कि भीतरी तोहर कानऽ लगतौ, बच्चाके बड़ चोट लागि गेल, बुझली? माय गे। हँ। हम जाहि दिना मरि जेबो जवानिएमे, ताहि दिना तू केना करबी? कथी लए मरबी जवानीमे? हम मरि जेबै तऽ तू सब चीज करबी। पक बुढ़िया नहि दन, पुरना घर रहबे करै छै, लवका घर मे आगि लागि जाइ छै ने। माय बाप के ककरो आत्मा कहै छै जे हमरा अगाड़ी मे हमर बेटा बेटी मरऽ नहि तऽ नाती नहि, एको रत्ती नहि। हँ, से तऽ ई रावणो ने पूरा कए सकलै। बाप के अगाड़ी मे बेटा नहि मरना चाही, किसान का आसमान मे सीढ़ी लगेना चाही, आ एकटा आओर कथी रे माय गे? मुँह बिसरि गेलियै। आ एकटा अथी रहै गे माय। अरे खैर किछो रे माय गे, हम हमरा खातिर बड़ मरै छी नहि माय गे? माय बाप ककरा लए मरै छै? बेटे बेटी लए मरै छै। अच्छा ले, ठीके छै माय। सतमे कते मानै छै से कहलकै बड़ रे देह कहै छौ, पता चलतै। अच्छा खियाना पियाना रहै छै, तू कतबो कहै छै ने सत बेटा बेटी जे हमरा नहि मानैया, आ जे बुझै समझै वला छै कहै छै तोहर देह शरीर कहि रहल। अच्छा चल, खाइ लत कनि। अच्छा ले चल। यौ नेना, आब की करबै भैया यौ? चले तो बहुत में बड़ियो। मैया गे, गे ये मैया गे, गे हम छियै ने गे, गे हम छियै ने मैया। रामलाल साथी हम छियै ने। ने सुन ने मैया गे, गे हम अरे सुन ने मैया गे, हम छियै ने। रामलाल चलि गेलै तऽ हम छियै ने मैया। अरे सुन ने, अरे सुन ने गे, आब तऽ की आब अरे तू ने सब कहै छै एक दिन मैया। गे हम सुन ने, हम सुन ने, सुन ने कहै छियौ, सब तोरे टा नहि होइ छै ने, सब कहै होइ छै एक दिन महिना। हम तू ने आब एकरा राख नहि रहबै। हे। सब कनिते रहली के लइयो गेली यार गा मैया आब नहि काहे यो जाओ ने टोल पड़ोस लोग के बोले नहीं आओ ना। बौआ 10 टाका लाभो कर। कहलिए लोग चल आबैत हेतै। देखियो नहीं एलै कि नहीं एलै जल्दी से ना। अभी देखै छियै 3-4 गो आबै छै मैया की। नहीं हम आए। सब हमरा आरके डाँड़ गाड़ काम नहि करै छै। देखी ने कनि बौआ, उठि कऽ जल्दी। चलि एलै, आबि आबि एलो डरिया पर। ये कहीं घड़ी चले ई बाला कर लिए ना। हाँ? ई घड़ी कर लिए, ई मोबाइल या चले you ले लिए। मोबाइल रे, घड़ी रे, पैसो हेतै। अब के चले ते मोबाइल? ई सब निकालि दे बौआ। के बिंदा घड़ी? अब के लेते घड़ी, के चले ता मोबाइल? यो सब चीज को लेलके। देखियो तो केहन जमाना आबै छै, जखन मरै छै एकोटा सामान नहि लए के दै छै। चानी के बाला बने नहि चले हाथ में, निकालि दे वो। परसुए बनल के चानी के माला जल गेलै। या उठ ना या। एकटा सोना के दाँत छलै कनि, सो एकटा तोड़ि कऽ निकालि दिए। कथी लए कऽ करम क्रिया हेतै? जे उखाड़बै कथी लए कऽ मैया? पिलास लाबऽ पड़तै, लोड़ी छै मैया घरमे? लोही हेतै, सिलौट लायन के बौआ। आया, दाँत लए कऽ छै। आबै चारि छै। आना सोना के दाँत छै। अगो केना दया, घर के काज नहि चलि गेलै, आब केना करबै? नहि कान, कोइ ठिन छै मैया के? एगो ओहि बीच में चले गो, सोना के 4 आना के बीच में चले गो, आगू में गो। गे। ये उठि गेल बौआ, कहलियै मरि गेल छलै। रामलाल जी चले ये गो। जीते छै। चुपचाप रह गए, चुप। हम की केलिए? हम कहलियै, हमर बेटा जी गेलै। गए। कितनी मोहब्बत किसको कौन यहाँ करता है, ये कोई नहीं जाने ना। कते प्यारा मोहब्बत हमरा करै छी। करै चल। आ कते माया ममता करै छी। रामलाल एके बेर मरला से चिन्ह गेलौ माय गे। बहरिया कते प्यार करे छै, कते लव करे छै, रामलाल एके बेर मरला से चिन्ह गेलै। बाबू, पतली लारे उठा कर ले जो रे। के कते माया करे छी, सबके रामलाल चिन्ह गेलै। आगे में हीरा सोना करोड़ रुपया के बेटा है तोहर जा रहल छै, तैसे मतलब नहीं छु, लेकिन सोना के दांत रामलाल के छले से उखाड़ ले मागे। तू सुनै छली? ककरो कोई नहीं दुनिया में मागे, ककरो कोई न। बेटा सोना चीज जब जा रहल छौ मागे, तऽ सोना के दांत के भोगतोगे my? तू सुनै छली, हम क्या गेलै, रामलाल मरि गेलै। रामलाल जे कोई न करे छै कमाल, से करे छै रामलाल। सबके बुझि गेलियौ, एहि दुनिया में कोई ककरो न, कोई ककरो न मागे। रामलाल के बेटे न तऽ सोना के दांत कतऽ सके माय? कहलियै बुआ जी मरिए गेलै, तऽ कहलियै ओहो निकालि देतै तऽ करम क्रिया हेतै। मागे सबके फेका चिन्ह गेलियै। जेतै, दूर भए जेतै। रामलाल चललो आब देश भरवन में। बाय, गुड बाय। ये कतऽ जाइ छियै? रुकू ना ये। सुन न बौआ, एना सुन न। ये रुकू ना, कतऽ जाइ छियै ये छोड़ि कऽ? ये या ना ये अब नहीं रहते। ये बुढ़िया कहत रहे मरि गेलै बेटा, ते ये नाम कर लियो, अगरबत्ती आर लए गेलियै। ये यौ नहीं ये गो बाबू। रहल छी। कहियो बाबा कनियो। यो भैया के एक्सेस नहीं, जोर से, जोर से। रेडी।